नमस्कार, हम खुशबू चौधरी मिथिला मिररमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत करै छी। एक बेर फेर मिथिला मिररके टीम जे छै दरभंगा एयरपोर्ट पर पहुँच गेल हन। कारण जे छै ई वर्षोसँ जे कयास लगायल गेल छलै एयरपोर्टके से सपना जे छै 8 तारीखके पूरा भऽ गेलै। सरकारके तरफसँ मिथिलाञ्चलवासीके एकटा तोहफा देल गेलै एयरपोर्टके आओर एतऽसँ जे छै से एयरलाइनके सुविधा शुरू भऽ गेलै। अखन हमरा पाछू जे छै से अहाँ देख सकै छी एकटा फ्लाइट बेंगलुरुसँ लैंड केलक हन आओर यात्री सब उतरि रहल छथिन आओर छठिके मात्र 2 दिन बचल छै आओर जे कहबै खासी भीड़ छै। ई जे उम्मीद छलै जे एयरपोर्ट अयलाके बाद पता नहि लोकके एतऽसँ सेवा यात्रा केहन हेतै नहि हेतै केना देल जेतै, लेकिन लोग जे छै बहुत रास लोग जे छै एयरपोर्टसँ आबि अथी विमानसँ आबि रहल छथिन आ हुनका सबके बेहतर सुविधा देल जाइ छनि। कोनो बेर एहन नहि छै कि यात्रीके कमी होइ छै, खासी यात्री रहै छै। आब तऽ बुकिंगोमे जे छै से शुरुआतमे दिक्कत होइ छलै आओर अखन यात्री आबि रहल छै, लेकिन बुकिंगमे आब कोनो दिक्कत खासी नहि छै, परेशानी नहि छै। तऽ ई चीज एकटा बड्ड पैघ छलै जे लोकके उम्मीद छलै, आस छलै जे एयरपोर्ट आबि जेतै, एतऽसँ विमान यात्रा शुरू भऽ जेतै तऽ जे समस्या छलै से दूर भऽ जेतै आ ओ अन्ततः ओ खतम भऽ गेलै। आब एतऽसँ लोग अपन यात्रा शुरू करै छथिन आओर अखन जे छै छठिके लऽ कऽ एतऽ बहुत भीड़ छै, कारण जे बेंगलुरु दरभंगा टू बेंगलुरु, दरभंगा टू मुम्बई, दरभंगा टू दिल्लीके जे छै से एतऽसँ सेवा यात्रा छै। लेकिन ओहि ओकर बाद जे यात्री सब जे छै जे जते आबै छथिन सबके किछु किछु समस्या बुनियादी समस्या छै से एहि एयरपोर्ट सबसँ भऽ रहल छै। तऽ हमसब जे दोबारा एलहुँ हन एयरपोर्टपर तऽ एहि इएह उम्मीदसँ एलहुँ हन कि यात्री सबसँ जानबनि जे कारण छठिके लऽ कऽ यात्रीके भीड़ जे छै बहुत रास यात्री आबै छथिन आ हुनका सबके बुनियादी समस्या एतऽसँ की की छनि, की की आओर अपेक्षा छनि से सब जानै। तऽ चलू एयरपोर्टके पास करीब चलै छी आओर टर्मिनलके पास चलै छी, ओतऽसँ बात करबनि जे यात्री एलखिन हन बेंगलुरुसँ आ हुनका सबसँ बात कऽ कऽ अहाँ सबके बतायब कि हुनका सबके अखन एहि एयरपोर्टसँ कतेक समस्या भऽ रहल छै आओर की की अपेक्षा छनि। कारण की कहै छै ओसब एहि एयरपोर्टके साक्षी छथिन, ओसब विमान सेवा यात्रा लेलखिन हँ तऽ हुनका सबके बेहतर पता हेतनि जे आओर की की एतऽ बुनियादी जरूरत की छै से ओतऽ हेबाके चाही, कारण आओर एयरपोर्टके अपेक्षा एतऽ की सब मिसिंग छै से सब हुनके सबसँ जानल जाय। तऽ चलू हुनका सबसँ बात करबनि आओर बतायब कि एतुका समस्या आओर हुनका सबके की लागै छनि, की हेबाके चाही आओर की नहि। जेनाकि हम कहने छलहुँ कि छठि शुरू भऽ गेलनि, छठि आइसँ नहाय खाय शुरू भेलनि आओर यात्रीके जे छै यात्री बहुत रास आबि रहल छथिन। मतलब ई नहि छै कि एकोटा सीट जे छै खाली छै, कारण ई बहुत नीक बात भेलै जे दरभंगासँ विमान यात्रा शुरू भेलै हन, लेकिन अन्दरका समस्या की छै, बाहरमे हुनका सबके की खासी समस्या छनि ताहि लए हम अहाँके पहिले जिक्र कऽ देलहुँ कि मिथिला मिररके टीम दोबारा एयरपोर्टपर एलै हन ई जानै लए कि एतुका बुनियादी समस्या की छै आओर एयरपोर्टके अपेक्षा एतऽ की की बुनियादी चीज हेबाके चाही रहए। तऽ ई हमरा सङ्गे छथिन। की नाम भेल अहाँके? कुणाल। अच्छा, एतुका की की आओर समस्या छै, अहाँके की लागल एहन बुनियादी समस्या? नहीं, अभी तो बन गया वही अच्छा है। मैथिलीमे बाजू ने। मैथिली नहीं आता। मैथिली नहि आबैया। तऽ जेना बाहर निकललियै हन तऽ कोनो समस्या गेट पर? हाँ, थोड़ा वो थोड़ा चल के आना पड़ा है, बट ठीक है, अभी बना ही है तो बाद में बन ही जाएगा। देखियौ, अखन बनलै हन तऽ हिनका कनि ओ कोनो बेसी समस्या जे छै से नहि लागि रहल छनि। आओर किछु यात्री सब छनि, हिनका सबसँ बात करबनि। पहिल बेर जब हमसब रिपोर्टिंग केने छलहुँ तऽ एतुका समस्या छलै, जखन ट्रॉली खींच कऽ आनै छी तखन काफी दिक्कत होइ छै आओर ई समस्या छलै सबसँ। हँ, सुनू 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 सुनू, हँ, हिनकासँ बात करबनि, कहू की आ देखियौ, समस्या छै? हमसब बैंगलोरसँ एखन एलहुँ हेँ आओर हमर ई 20 दिनके बच्चा अछि जेकि हमरा सबके लगभग 1 किलोमीटर एहन कोनो एयरपोर्ट नहि छै, कोनो एहन एयरपोर्ट नहि अछि जतऽ कि 1 किलोमीटर लोकके ट्रैवल करऽ पड़ै छै। तऽ हम इएह कहब अहाँ सबसँ जे जल्दसँ जल्द एकर कोनो निकाली। हमर सबके पर्पसो इएह छल दोबारा एयरपोर्ट आबैके, मतलब ई छल कि एक बेर फेरसँ देखायल जाय कि एतुका बुनियादी समस्या की छै आओर एयरपोर्टके अपेक्षा एतऽ जे समस्या भऽ रहल छै यात्री सबके ओ की भऽ रहल छै। तऽ सबसँ पहिले हम अपन कैमरा सहयोगीसँ कहबनि जे ई देखा देथिन। ई देखियौ, एयरपोर्टसँ निकलै काल जे छै, आ ई कते नीक बात कहलखिन, हिनकर छोट बच्चा छनि, मतलब कते दिनके बच्चा यऽ अहाँके? 20 दिनके। 20 दिनके बच्चा छै ने, एहि बच्चाके लऽ कऽ हिनका मतलब चलि कऽ आबऽ पड़लनि। ई सबसँ पैघ समस्या छनि आओर एखन ओ सामान सब उठा कऽ लऽ जाइ छथिन। तऽ हिनका चाचीसँ बात करबनि। अहाँके केहन लागल जे मतलब ई उपहारमे भेटल छठिके समयमे एयरपोर्ट भेटल? हँ, ई तऽ बहुत नीक छै, लेकिन कनि एकरा आगू बढ़ेबाक लेल सबके एहिमे सङ्ग रहतनि तऽ ओ बढ़िआँ बात भेलै। सब ओहिमे साथ देथिन। तऽ एखन कनि अहाँ सब तऽ बेंगलुरुसँ आयल हैब, तऽ ओतुका एयरपोर्टके अपेक्षा ई केहन लागल? अरे ई बहुत नीक लागल, लेकिन एखन शुरुआती छै, शुरुआतीमे तऽ किछु कनि दिक्कत छै, लेकिन एकरा सब आदमी मिल कऽ जहन आगू बढ़ेथिन तहन आगू हेतै। देखियौ, दुनू बात इएह कहै छथिन, शुरुआती छनि लेकिन दिक्कतो छनि, तऽ ई तऽ स्वाभाविके छै कि मिथिलावासीके अगर एतेटा उपहार भेटलै, ई कोनो छोट बात नहि छै, लेकिन समस्या छै तऽ ओतऽ लोक कनि अनसुना जरूर करै छथिन, लेकिन दिक्कत जे भऽ रहल छै ओकरो गिनाबैमे छथिन, ई स्वाभाविके छै। तऽ हिनकासँ बात करबनि आओर हिनकासँ पुछबनि। की नाम छै अहाँके? मिथुन कुमार। एकटा बात कहू, बेंगलुरुसँ अहाँ एलहुँ एखन, तऽ बेंगलुरुके अपेक्षा ई एयरपोर्ट केहन लागल? देखियौ, एयरपोर्टके बात जहाँ तक छै कि बहुत बड़ी बात छै कि मतलब डायरेक्ट पहुँच रहल छी दरभंगा या कोसीके कोनो एरियामे, बट प्रॉब्लम ई छै कि अभी फैमिलीके साथ आओर बच्चाके साथ सामान लए कऽ एतऽ ने बहुत बड़ा प्रॉब्लम छै। की सब समस्या भेल? समस्या तऽ पहली बात सामानके उठा कऽ एतऽ लाबैमे, फेर ओतऽसँ अहाँके देखियौ 5-6 टा सामान छै, हमरा खुद आब ओतऽसँ एतऽ लाबऽ पड़तै, राइट? कतेक प्रॉब्लम छै फैमिलीके साथ। कमसँ कम नियर बाय या बाहर कुछ तऽ अरेंजमेंट करना चाही पब्लिकके लिए, फैमिलीके लिए एटलीस्ट, कियाकि फैमिलीके पास ज्यादा सामान होइ छै। कोइ आबै छै बैंगलोरसँ एतऽ तऽ काफी दूर रहै छै, एतऽ आबै छै कमसँ कम 10-15 दिनके लिए रहै छै, तऽ सामान ज्यादा रहै छै, तऽ कनिटा ई सब चीजके सॉल्व करल जाय। आओर बुनियादी व्यवस्थामे अन्दर की सब छल? बुनियादी व्यवस्था तऽ ठीक छै, मतलब बहुत खुश छियै कि एटलीस्ट एयरपोर्ट भेलै, बस एतनी छै कि एयरपोर्ट भेलै आओर 2 घंटा 3 घंटामे घर पहुँच जाइ छियै, इएह बहुत बड़ी बात छै। बट ठीक छै, मतलब कोनो दिक्कत नहि छै। आगू चाहबै कि कनि नीक व्यवस्था करै आओर कनि सामान लए जाइके लिए कमसँ कम नजदीक जतऽ ऑटो रहै छै या कार रहै छै ओतऽ तक कमसँ कम व्यवस्था कराबै, इएह छै। समस्या जे छै हिनका सबके जब चलि कऽ आबऽ पड़ै छनि से समस्या सबसँ पैघ समस्या छै। ई एकटा चीज छै नीक छनि कि 2 से 3 घण्टामे ईसब अपना अपना घर पहुँच जाइ छथिन, लेकिन जे ओतऽसँ सामान लगेज जे खीँच कऽ आनऽ पड़ै छै ओ सबसँ पैघ समस्या छै। तखन हिनका सबके होइत हेतनि जे हम एहिसँ नीक ट्रेनेसँ चलि अइतहुँ रहए। हँ, मतलब फेर तऽ वएह सही छै कि पटनामे उतरैत रहियै आओर फेर कार लए कऽ डायरेक्ट घर चलि आबैत रहियै। देखियौ, पटनामे उतरैत रहथिन आ डायरेक्ट कारसँ अपन घर चलि आबैत रहथिन, लेकिन ओहिके बदलामे हिनका सबके डबल सम परेशानी होइ छनि, जे हमसब बार बार जिक्र करै छलहुँ जे पटनासँ जे सफर तय करैत रहथिन ओहिमे आ एहिमे जे कतहु ने कतहु परेशानी कम भेलनि, लेकिन ई 1 किलोमीटरके जे फासला छै कम भेलै, बट 1 घंटा जे 10-15 मिनटके दूरी छै ने ओ बहुत टेंशन। मेन छै कि अहाँके पास अगर सामान नहि छै तऽ ठीक छै, बट जब सामान छै अहाँके पास तब प्रॉब्लम छै। ई सोचियौ, रोडो ओतेक नीक नहि छै कि इजिली अहाँ मतलब जे ट्रॉली छै इजिली अहाँ पुश नहि कए सकै छियै, ओकरा बहुत हार्ड पुश करऽ पड़ै छै। आओर अहाँके पब्लिक व्यू से देखल जाय तऽ एतऽ आओर की की हेबाक चाही? एतऽ अभी अरेंजमेंटमे सबसँ पहिले कुछ पार्किंगके अन्दर तऽ व्यवस्था करल जाय। ट्रॉली बहुत पुराना छै, बहुत पुराना ट्रॉली छै, मतलब एतेक पुश करऽ पड़ै छै कि अहाँके लागत एतऽ तक आबैके लेल कतेक सामान उठा कऽ एलियै एकटा मजदूर की तरह। ठीक छै, मजदूर कोनो बुरी बात नहि छै, बट एक होइ छै ने कि सामान उठा कऽ ओतऽसँ फेर बैंगलोर सफर कए कऽ बहुत दिक्कत भए रहल छै। दोसर बात, अभी ज्यादा हम घुमलियै नहि एयरपोर्ट, बट ठीक छै आओर सब। देखियौ, ट्रॉली बहुत पुरान छै, सामान खींच कऽ आनऽ पड़ै छनि यात्रीके। 15 से जे 20 मिनट एतऽ लगेजके एतऽ आनैमे, मतलब अपना गाड़ीके करीब आनैमे हिनका सबके जे छनि ओ समस्या होइ छनि। जब एतऽसँ दरभङ्गासँ पटना जाइके सफर तय करैत रहथिन ओहिमे जे समस्या होइ छलै से लगेज खींचके एतऽ आनैमे हिनका सबके दिक्कत होइ छै। देखियौ, एयरपोर्ट भऽ गेलासँ सब समस्याके निदान नहि भऽ जेतै। किछु समस्या जे छै ताहिमे बुनियादी समस्या पर अगर सरकार या जे अखन नया चेहरा बनलखिन हन हुनकर सबके ध्यान जेतनि तऽ जरूर ई समस्या जे छै बहुत जल्द खत्म भऽ जेतै। आओर मिथिलावासी छियै जे एते सालसँ इन्तजार केलखिन एयरपोर्ट लए, से ई बुनियादी समस्याके खत्म करै लए जरूर इन्तजार करथिन, लेकिन हुनकर इन्तजारके जे छै एकटा ओ पड़ाव होइ छै, ओ पड़ाव ओ कहियो पार नहि करऽ देथिन ककरो भी। तऽ ओकर अन्दरमे अगर ई समस्या खत्म भऽ जाइ छै, मिथिलावासी सहीमे बहुत खुश हेथिन कि हुनका सबके जे लगेज खीँचके एतऽ आनऽ पड़ै छनि, जे परेशानी होइ छनि, जे पसीना छूटै छनि से कतहु ने कतहु खत्म भऽ जेतै। कैमरा सहयोगी राजीव चौधरीके संग खुशबू चौधरी, मिथिला मिरर, दरभंगा।